मैथिलीक समस्त स्नेही अनुरागी श्रोताके राजीवक नमस्कार। श्रोतागण, साहित्यिक यात्राके नव कड़ी लऽ कऽ आइ पुनः हम अपना यूट्यूब चैनल मैथिलीक स्नेहीके माध्यमसँ अहाँ सबके समक्ष उपस्थित भेलहुँ हँ। आजुक जे ई कथा यात्रा छै, एहि कथा यात्राके सूत्रधार छथि अपना मैथिली साहित्यके प्रतिष्ठित कालजयी रचनाकार प्रोफेसर हरिमोहन बाबू। जनतब देने छी जे प्रोफेसर हरिमोहन बाबूके प्रतिष्ठित उपन्यास कन्यादानके एखन एपिसोड वाइज अहाँ सबके समक्ष राखि रहल छी। एहिसँ पहिले 8 एपिसोड हम अहाँ सबके समक्ष रखलहुँ हँ। ई आइ नौवाँ एपिसोड राखि रहल छी। एहि नौवाँ एपिसोडसँ पहिले एकटा बात आर कहऽ चाहै छी, जँ केओ गोटा नव छी हमरा एहि चैनलपर पहिले बेर देख रहल छी वा सुनि रहल छी तऽ चैनल सब्सक्राइब कऽ लिअ, से आकांक्षा। तऽ बेस लेल जाउ एहि कन्यादान उपन्यासके आजुक ई नव एपिसोड, जकर शीर्षक छियै कौतुक। ई नौवाँ एपिसोड जे छै कन्यादानके, जकर शीर्षक छियै कौतुक। तऽ बेस लेल जाउ ई नव एपिसोड। मिस्टर सी सी मिश्रा पड़ल पड़ल भावी पत्नीके रंग बिरंगी काल्पनिक चित्र खिंचबामे तन्मय भेल छलाह। एहि बीचमे रेवती रमन पहुँच गेलथिन। कहलथिन ओहिठमा जे आपकी आपके खातिर अंदर में अंदर से पान आया है, इसे ग्रहण कीजिए और जो सर्वेंट मतलब नौकर इसे लाया है उसके लिए इसमें जो रिवार्ड यानी बख्शिश देना हो डाल दीजिए। रेवती रमन हुनके भाषामे समझा देलकनि। मिस्टर मिश्राके असमंजसमे पड़ल देख रेवती रमन कहलथिन, देखिए बिलो स्टैंडर्ड यानी निम्न स्तर का कोई काम मत कर बैठिएगा, हाँ नहीं तो you will cut a sorry figure among the ladies. भद्र महिला समाज में उप, उपहास उप, उपहास उपहासास्पद मत बनिएगा। 5 रुपया से कम रखना एटिकेट यानी कायदा के खिलाफ है। मिस्टर मिश्रा एक नोट बाहर कए ओहि डिब्बामे राखि देलथिन। एतबहिमे सहसा आङ्गनसँ परिछनके गीत उठल आ मन्द गतिसँ दलान दिस बढ़य लागल। आजु शोभाजनक मन्दिर चलहु देखन जाउ रे, आजु शोभाजनक मन्दिर चलहु देखन जाउ रे। ई गीत गीतगबनी सब आङ्गनसँ गाबि कऽ आबि रहल छलखिन। मिस्टर मिश्रा अकचकाके पुछलथिन, well what is the matter, हाँ here a chorus near by, मामला क्या है, कोरस सुनने में आ रहा है। रेवती रमन कहलथिन, हाँ आप ही को welcome स्वागत करने के लिए महिलाओं का प्रोसेसन यानी जुलूस निकला है। वे लोग रिसेप्शन सॉन्ग स्वागत गान गाती हुई आपको लेने के लिए आ रही है। You must prove yourself worthy of the occasion and observe all the rituals and ceremonies with right courtesy. आपको चाहिए कि अवसरानुकूल विधियों का पालन शिष्टतापूर्वक करते जाएं। This is my friendly advice, ये मित्र की हैसियत से आपको मैं सलाह दे रहा हूँ। रेवती रमन समझा देलखिन। Mister Mishra, but I am very sorry, I do not know the formalities, लेकिन अफसोस कि मुझे इन विधियों का कुछ हाल तो मुझे मालूम नहीं है। Revati Raman, never mind, your future bride will guide you all along, कुछ चिंता नहीं, आपकी भावी पत्नी आपको बराबर सब कुछ बतलाती रहेगी। ई अप्रत्याशित शब्द सुनि मिश्र जीके आश्चर्यके ठेकान नहि रहलनि। विस्फारित नेत्रसँ उत्सुकता पूर्वक पुछलथिन, can your sister freely talk with me before marriage, क्या आपकी बहन विवाह के पूर्व मेरे साथ निसंकोच होकर बातचीत कर सकती है। रेवती रमन ईषत् ईषत् हास्ययुक्त स्वरमे कहलथिन, रेवती रमन हास्ययुक्त स्वरमे कहलथिन, well she is more fastidious in her choice than yourself, वह तो आपसे भी कई गुनी बढ़ी चढ़ी है। आप तो फ्यूचर वाइफ भावी पत्नी से सिर्फ इंटरव्यू चाहते हैं और वह अपने फ्यूचर हस्बैंड यानी भावी पति को पहले ही हर एक पहलू से अच्छी तरह एग्जामिन कर लेना चाहती है, तब जाकर अपना कंसेंट दे सकेगी। अच्छा तो आप तैयार हो जाइए। अब रेवती रमन पाग आ डोपटा ला मिस्टर मिश्रा के आगाँ बढ़ा देलथिन आ कहलथिन जे आपको इस वक्त यह नेशनल हैट यानी स्वदेशी टोपी पहन लेना चाहिए और यह चादर गले में डाल लेना चाहिए, वाइफ आपको रिसीव करने के लिए आ रही है। ई कहि रेवती रमन एक परम सुन्दरी युवतीक दिस संकेत केलथिन। मिश्रजी देखलनि जे 18-19 वर्षक एक लावण्यमयी युवती हाथमे पुष्पमाला नेने जुलूसक आगाँ विद्यमान छथि आ मन्द मन्द मुस्कुराइत क्रमशः बढ़ि रहल छथि। हुनक रूप यौवनक आभा छनि छनि कऽ गुलाबी साड़ीक तरसँ बहरा रहल छल। हुनक समुन्नत अंजल रेखा रेखावली देख मिश्रजीके छातीपर साँप लोटऽ लगलनि। ओ निर्निमेष दृष्टिसँ ओहि दिस ताकय लगलाह, किन्तु ओहि युवतीक चंचल कटाक्ष अपना ऊपर पड़ैत देख आँखि झँपा गेलनि। एतबहिमे ललनागणक समुदाय समीपतर पहुँच गेल, नजदीक आबि गेल। मिस्टर मिश्रा धड़कैत हृदयसँ ओहि दिस तकलक चललाह। मनमे सोचैत छलाह जे भावी पतिकेँ अपना सम्मुख देख ओ युवती अवश्य किछु संकुचित भऽ जेती, किन्तु हुनक ई अनुमान सर्वथा भ्रमपूर्ण सिद्ध भेलनि। जैखन मिश्रजी ओहि चंचल युवतीक समक्ष पहुँचलाह कि ओ बिजली जकाँ चमकि कऽ फूलक माला हिनका गरामे पहिरा देलकनि। मिश्रजीक सर्वांग शरीर रोमांचित भऽ उठलनि। ओ चित्रवत स्तब्ध रहि गेलाह। पुनः ओ नवयुवती अपन मृदुल स्पर्शसँ हुनका पुलकित करैत हाथ पकड़ि लेलथिन आ कहलथिन जे आपकी आँखें झिप क्यों रही है? कहीं आ तो नहीं गई है? अच्छा ठहरिए, मैं इसमें काजल लगा देती हूँ। और मालूम होता है कि आपका दिमाग भी इस वक्त ठंडा नहीं है। अगर मैं चंदन का लेप लगा दूँ तो कोई हर्ज तो नहीं? ई कहि बिना उत्तरके प्रतीक्षा केने युवती चानन काजर कए देलथिन। मिश्रजी एहि क्रियाक विरोध नहि कऽ सकलाह बेचारे। एतबहिमे दुलारमनि पीसी आगाँ बढ़ि कऽ उदात्त स्वरे पुछलथिन, कतय अवस्थित, की मूलग्राम, की छथि बाप, मायक की नाम? दुलारमनि पीसी ई बात पुछलखिन। एहि पर सौंसे आँगन ठहाकासँ गूँजि उठल। दुलारमनि पीसी बजला, मर्र, ई कोन बात, ई कोन देशके भाखा बजै छथि? मोगलके बेटा तऽ नहि छथि? एकटा प्रौढ़ा चिबुकाग्र पर अनामिका राखि आश्चर्यक भाव प्रदर्शित करैत बजली, गे दाइ, गे दाइ, कोन माय-बाप एहन नाम बिछलकनि? दोसर तरुणी छुबि कऽ बजली, सी.सी. मिसर, तखन तऽ बोतल मिसर हिनक बापे हेथिन। एहि पर पुनः ठहाका पड़ल। मिस्टर मिश्र अप्रतिभ भऽ अपन नामक व्याख्या करय लगलाह, हमर नाम छै चण्डीचरण मिश्रा, तेँ सी.सी. मिश्र कहै छियै। एहि पर पुनः हास्यक ध्वनि गुंजायमान भेल। ई देख ओ युवती हिनका चलबाक हेतु संकेत केलथिन। मिस्टर सी.सी. मिश्रकेँ धड़फड़ाइत चलबाक हेतु अग्रसर होइत देख युवती कोकिल विनिन्दक मधुर स्वरमे बजली, क्षमा कीजिए, आपको साधारण शिष्टाचार का भी ज्ञान नहीं है। इतनी इतनी बड़ी बूढ़ी स्त्रियों के बीच में बेधड़क बढ़े जा रहे हैं। मालूम होता है कि मुझे आपके गले में फंदा डालकर तो चलना ही पड़ेगा। ई कहि हिनका गरामे जे दोपटा लपेट हाथ ई कहि हिनका गरमे दोपटा लपेट हाथमे धेने विदा भेली। मिश्रजीके सभटा सिट्टी पिट्टी गुम गुम भऽ गेलनि। ओ चुपचाप आगाँ पाछाँ चलऽ लगलाह। गीतगाइन लोकनि परिछनक गीत गबैत मिश्रजीके चारू कातसँ घेरने शनैः शनैः आँगन दिस अग्रसर भेलनि। गीतक तुमुल निनादमे मिश्रजीक कर्णकुहरमे अपन मधुर स्वरकेँ आप्लावित करैत ओ युवती नहु नहु कहय लगलथिन, माफ कीजिएगा, कई शताब्दियों से स्वार्थी पुरुष लोग बेचारी अबलाओं को नाक पकड़कर नचाते रहे हैं। इसका बदला मैं आपसे लूँगी। मेरा संकल्प है कि जो पुरुष विवाह करेगा करने आएगा, उसको पहले नाक पकड़ के चलाऊंगी, तब पीछे कोई बात करूँगी। आशा है कि आपको कोई आपत्ति तो नहीं होगी। ई कहि युवती प्रौढ़तापूर्वक एक चाकर पान हाथमे लए सी.सी. मिश्रके नाक पकड़ि हुनका घुमाबय लगलथिन। मिश्र जी अवाक भए सोचऽ लगलाह, वाह, ये तो खूब रहा। मैं 20वीं सदी का हस्बैंड होकर आया हूँ, यहाँ तो 22वीं सदी की वाइफ सिर पर सवार है। मैं समझता था कि 2 शताब्दी मुझसे पीछे पड़ी होगी, हाँ, सो 2 शताब्दी और आगे ही निकली। अब लेने को देने में मैं पड़ गया। मैं आया था इस लड़की का इम्तिहान लेने के लिए, यह सो सीधे उल्टे मुझी को नाक पकड़ कर नचाने लगी है। अच्छा तमाशा है, मैं यहाँ आकर बुरा फंस गया। सी.सी. मिश्रा सोच बाजऽ लगलै। एतबहिमे ओ मुखरा युवती बाजि उठली, दुख की बात है कि आप में कंजूसी भी है। मेरी दाई कब से खड़ी आपकी यात्रा का शगुन बना रही है और आप उसकी ओर ध्यान तक नहीं देते हैं। क्या मेरा नाम हंसाते हैं? क्या मेरा नाम हंसाते हैं? अगर आपके पास कुछ नहीं है तो मुझसे रुपया ले लीजिए। मिश्रजी लज्जित भए मनी बैगसँ एकटा रुपैआ बाहर केलथिन आ झुनिया मायके भरल कलशमे राखि देलथिन। झुनिया माय नचैत नचैत चलि गेल। ई अवसर देख ढुनमुन काकी दुनू हाथे ठक बक हँ जान डाला भालरि आ हाथी नेने ढनमनाइत बरके दिस बढ़ऽ लगली। सी.सी मिश्रके समीप अबैत अबैत सब किछु नेने देने सूर्यमुखी सूर्यमुखीके देह पर ढुनमुन काकी खसि पड़ली। सूर्यमुखी के किकियायब सुनि दुलारमणि पीसीके कान ठाढ़ भऽ गेलनि। ओ सूर्यमुखीके मायके हुथुक्का दऽ कऽ लोहछि कऽ कहलथिन, एँ नेना मुइल आ अहाँ गीत गबै छी? की दऽ फाटय तऽ मलार गाबय, की दऽ फाटय किदन फाटय तऽ मलार गाबय। ई सुनि कऽ ओकर माय गीत छोड़ि सूर्यमुखीके हाथ पकड़ि ओकरा पीठ पर एक मुख धक्का लगबैत बजलै, गै छुच्छी, हम पहिने ने मना केलियौ जे अधिक छम छम नहि कर। गेल छली बरसँ सटि कऽ ठाढ़ हुए, आब भेलौ ने, हाथ पएर टुटलौ ने। ई कहि सूर्यमुखीक माय अपना बेटीके हाथ धए अपना आङन चलबाक हेतु उद्यत भेली। एहि अकाण्ड ताण्डवसँ समस्त महिला मण्डलमे हुइल मैल मचि गेल। सभ केओ ढुनमुन काकीके दुर्छी दुर्छी करऽ लगलनि। लाल काकी क्रोध कम्पित स्वरमे बजली, हम जनिते छलहुँ जे ई घिनेती। भला हिनका के कहलकनि जे अपने फुरने भारी जान डाला उठाके बरके देखाबऽ गेली? हऽ, आइ मास दिनसँ वएह सब बनेबामे लागल छलहुँ से सब असले बेरमे फोड़ि देलनि। ई कहि लाल काकी सूर्यमुखी लग जा ओकर पीठ हँसोथऽ लगलथिन आ ओकरा मायकेँ बौसैत कहलथिन, हिनका हमरे सप्पत छनि बहिन दाय जे ई कोनो बातके रोख राखथि। बुचिया तऽ हिनके बेटी थिकनि। हम हमर हँसी भेने हिनको हँसी हेतनि। आब इएह लोकनि सम्हारथि तऽ सम्हरत ई सब। एम्हर ढुनमुन काकी कनैत दुनू हाथ उठा बाजऽ लगली, हे दिनकर, हम जँ बुझि कऽ हँ जान डाला फोड़ने होइए तऽ हमर कोख जरि जाय। ई कहि ढुनमुन काकी आँचरसँ नोर पोटा पोछैत घीचैत घीचैत कानऽ लगली। आवेश रानी ई देख ढुनमुन काकीके लग आबि कहलथिन, आहा, हिनका नहि किछु कहै जइयौन। ई की जानि बुझि कऽ थोड़े खसली हेँ। बेचारे अक्स बेचारी अक्सक लोक हँ एँ, ई पाँचम मास छनि। किए फुचुक रानी, बेसी चोट तऽ नहि ने लागल? ई कहि आवेश रानी आवेशसँ ढुनमुन काकीके पीठ झाड़ऽ लगलथिन। ई रंगमे भंग देख उपयुक्त युवती मिस्टर मिश्राक हाथ दबा के कहलथिन, आप घबराइए नहीं, आप ही की खातिर यह टंटा खड़ा हुआ है। न आपकी पुरुष जाति स्वार्थी होती और न ये ठक बक की मूर्ति बनाकर उसका खाका खींचा जाता। खैर, आप अंदर चलकर अब पहले कपड़ा तो बदल लीजिए। मिस्टर मिश्र ओहि युवतीके हाथमे हाथमे कठपुतली जकाँ भेल इशारा पर काज करय लगला। पुनः गीतके सिलसिला जारी भऽ गेल। ओ सुन्दरी बिहसैत मिस्टर मिश्रके कानमे कहऽ लगलथिन, आपके आज्ञा पालन से मैं संतुष्ट हूँ। पति को ऐसा ही आज्ञाकारी होना चाहिए, परंतु मैं आपको एक और कष्ट देना चाहती हूँ। मेरा प्रण है कि जो जो पति होना चाहेगा उसे मैं 7 पुरुषों के साथ खड़ा कर धान कुटवाऊंगी। यह भी स्त्री जाति के प्रति किए गए अपमानों का ही बदला है। आशा है कि आप बुरा नहीं मानेंगे। ई कहि ओ सी.सी मिश्र के हाथ में समाठ धरा देलथिन आ उखड़िमे चोट देबाक अनुरोध करऽ लगलथिन। मिस्टर मिश्र किंग कर्तव्य विमूढ़ भऽ गेलाह। एतबहिमे गोर दसेक गोर दसेक बालक हिनका संग संग देबक हेतु अपनामे उपरोध करऽ लागल। ओ सुन्द ओ सुन्दरी पुनः मिश्रजीके कानमे कहलथिन जे बाबू चण्डी चरण जी, बाबू चंडीचरण जी, पहले कच्चे सूत से बांधकर मैं आपकी परीक्षा करती हूँ। यदि इसमें बंधे रह जाएंगे तो समझूंगी कि आप बराबर मेरे स्नेह सूत्र में बंधे रहेंगे, और यदि आपने इसे तोड़ दिया तो स्नेह सूत्र भी टूटा ही समझिएगा। सुन्दरीके मुँहसँ एहि प्रकारक एहि प्रकारे अपन नामके उच्चारण सुनि मिश्रजी क्षुब्ध भऽ गेलाह। मन मनमे कहए लगलाह, ओह, कितनी एडवांस लड़की है, मुझको निर्विकार होकर इस प्रकार संबोधित कर रही है जैसे यह किसी कॉलेज की लेडी प्रिंसिपल हो और इसका मैं स्टूडेंट हूँ। एतबहिमे सारक वर्ग सहस्रशीर्षा मंत्र पढ़ैत मुसर उठेलनि। मिस्टर मिश्र निरुपाय भऽ चोट देबऽ लगलथिन। नौआ ठाकुर आबि टोकरीक सूत आठो गोटेकेँ परिवेष्टित करय लागल। अठोंगरिक विध समाप्त भेला उत्तर युवती मिश्रजीमे मृदुल अठोंगरिक विध समाप्त भेला उत्तर युवती मिश्रजीसँ मृदुल परिहास करैत कहलथिन जे आहा, आपकी कोमल कलाई तो टेनिस खेलने के लिए है। आज पहले पहल मूसल पकड़ने में बड़ा क्लेश हुआ होगा। खैर, इसके बदले आपका मुँह मीठा कर देना चाहिए। ई कहि युवती एक सिल्वरके तस्तरीमे राखल दही चीनी दिस संकेत करैत हिनका आसन पर बैसा देलथिन। मिश्रजी मन्त्रमुग्ध जकाँ ओहिपर बैसि गेलाह। 10-15 मिनट धरि कोनो प्रकारे मधुपर्कक विधि सम्पन्न भेलै से हिनका किछु नहि बुझि पड़लनि। पंडित नमोनाथ झा तोतरा तोतरा कऽ कंठरूपी कंठरूपी बोरामे उबर खाबर मंत्रके रोड़ासँ उझलऽ लगलाह। गाइन गीतगाइनीक दल अपना आलापक स्वरसँ खरजमे निषाद पर्यन्त पहुँचाबय लगली, किन्तु मिस्टर मिश्राक ध्यान ओहि सब दिस नहि छलनि। हुनका नेत्रक आगाँ ओहि चपला सुन्दरीक नृत्य चित्र नृत्य करैत छलनि। ओकरा अपन भावी चिरसंगिनीक रूपमे देखि कऽ ओ आनन्द आ विस्मयके कल्लोल तरंगमे पड़ि उबडुब होबय लगलाह आ कल्पनाके प्रवाहमे दहाइत दहाइत वास्तविक परिस्थितिसँ बहुत दूर जा भसिएलाह। ओ मनोराज्यमे विचरण करैत करैत ओहि हास्यमुखी युवतीके शीघ्रे अपन अंकशायिनी बनेबाक मधुर कल्पनाक रसास्वादन करय लगलाह। हुनक सुख निद्रा तखन हुनक सुख निद्रा तखन भङ्ग भेलनि जखन ओ सुन्दरी पुनः आबि कर स्पर्श करैत कौतुकागार दिस लऽ चललथिन। मिस्टर मिश्राके भेलनि जे आब ई हमरा अपन प्राइवेट चैम्बर यानी खास कोठरीमे लऽ जा रहल छथि। ई विचारि हुनक हृदय खरहा जकाँ उछलऽ लगलनि, खरगोश जकाँ। किन्तु जखने कौतुक गारके द्वारिपर पहुँचला तऽ देखैत छथि जे सौँसे घर ओही प्रकारे खचाखच भरल अछि जे कार्तिक पूर्णिमासँ एक दिन पूर्व सोनपुर जाइवाली मालगाड़ीके डिब्बामे लोक भरल रहैत छै। जखन सुन्दरीके अनवरत सहायतासँ मिश्रजी ओहि घरमे प्रविष्ट भए आसनपर बैसला तऽ देखैत छथि जे एहि समुदायमे 4 मासके नेनासँ लऽ कऽ 80 वर्षके वृद्धा पर्यन्त मौजूद छथि। ई देख मिश्रजीके विश्रामके आशा ओहि तरह परित्याग करऽ पड़लनि जेना कवि सम्मेलनके दुरागत सभापति महोदयके रेल किरायोमे सन्देह देख विदाइके आशा परित्याग करऽ पड़ैत छनि। मिस्टर मिश्रा थोड़े काल धरि कोबरके दृश्य देखऽ लगलाह। हँ, ढेउरल चुनौटल भीतपर पुरैनिक पात, कमलके फूल, कदमके गाछ आदि के रङ्ग बिरङ्गी चित्र उखड़ल छलै। अपना आगाँ भीतमे गौरी गणेशके पूजार्थ गोबरके चोत आ घोँघा साटल देखि कऽ मिस्टर मिश्रा विस्मयमे पड़ि गेलाह। दुलारमणि पीसी गरजैत बजली, हे लोकनि, आब नैना जोगिनमे की भाँगठ छै? कन्या निरीक्षण करऽ ने कहूँ। एहि पर आवेश रानी मिश्रजीके समीप आबि कहलथिन जे आब अपन कन्याके चिन्हियौ। मिश्रजी पाछाँ फिर कऽ देखलनि जे एक पाँतीमे 4टा कन्या खूब घोघ तानि कऽ माथ गोतने बैसल छथि। मिस्टर मिश्राके ओहिमे अपन सहायिका युवतीके चिन्हैत कनेको देरी नहि लगलनि। ओ मनमे शेक्सपियरके ई पंक्ति दोहराबय लगलाह, were loved that loved not at first sight. पुनः कंपित स्वर में बजला, मुझे अब तक यही गाइड करती आ रही है, पथ प्रदर्शन करती आ रही है और इन्हीं को पहचानने में भला मैं भूल कर सकता हूँ। इनके समान चिरसंगिनी पाकर मैं अपने आप को फॉर्चुनेट यानी भाग्यवान समझता हूँ। ये अब तक मेरा हाथ पकड़े हुई थी, अब मुझे इनका हाथ पकड़ने का सौभाग्य प्राप्त हो रहा है। आशा है कि इनको कोई आपत्ति नहीं होगी। ई लेक्चर झाड़ि मिस्टर मिश्रा अपन सुपरिचित गुलाबी साड़ी वाली सुन्दरीके हाथ धए लेलनि आ अपना आंगुरके अंगूठी बाहर कए हुनका आंगुरमे पैसाबैके यत्न करऽ लगला। ई अभूतपूर्व दृश्य देख कऽ उपस्थित महिला मंडलीमे एहन भारी हँसीके बिहाड़ि उठल जे कोबरा घरके चार उधिया लागल। फुलमतिया हँसैत हँसैत बाजल, दैबा रे दैबा, हऽ हऽ विधकरिएके बहू बना लेलथिन, ही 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 ही। आवेश रानी बजली, आहा, बेस सुलग्नमे सरहोजिसँ भेँट भेल छनि, अहिना मीठे मीठे रहि जानि दुहू गोटामे तऽ ही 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 ही। एकटा तरुणी बजली, कनियाँ कनियाँ, अहाँ हिनका कोनो मंत्र पढ़ि कऽ नोन चटा देलियनि जे अबिते अहाँके हाथे बिका गेला, हा हा हा। एकटा प्रौढ़ा जमींदारनी बजली, हिनका अपने सब की बुझैत हथियनि, ई खूब खेलायल छथि, जौन चीज पर अपन हक हेतनि गऽ ओपर पहले से ई कब्जा दखल कर लेबऽके चाहै छथि। कैसे के अपन चीज टेब लेलनि। ही ही ही। एहि ही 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 बिर्रोमे मिश्रजीके किछु नहि बुझि पड़लनि। ओ हत हतबुद्धि भऽ टुकुर टुकुर सबके मुँह ताकऽ लगला। ई देख कऽ बिधकरी दाइ हिनका कानमे अपन मुँह सटा कऽ कहलथिन, देखिए आपको सबके सबके सामने इस तरह अपने भाव का आवेश नहीं करना चाहिए। आपको कितनी मखौल उड़ रही है आपकी। मैं तो लज्जा के मारे गरी जा रही हूँ। देखिए अब मंडप पर ऐसी भूल मत कीजिएगा। वहाँ मेरे पिता, चाचा और गांव भर के लोग रहते हैं रहेंगे। आप उस वक्त मेरी ओर नज़र मत उठाइएगा। मैं भी चुपचाप वहाँ घूंघट काट कर बैठी रहूँगी। अगर विधि पालन में कुछ और भी गड़बड़ी की तो समझ जाइएगा कि फिर मैं आपको मिल नहीं सकती। ई कहि चतुर शिरोमणि बड़का गाम वाली छम दऽ कोबर घरसँ बाहर भए दोसरा घरमे चल गेली। एतबहिमे पंडित नमोनाथ झाके स्वर सुनबामे आयल, जनानी विध भऽ गेल, आब जमा कऽ आबऽ दियौ मड़बा परमे, आब विवाह शुरू हैत। तऽ बेस श्रोतागण, आइ हिनकर ई नौवा एपिसोड कौतुक अहाँ सबके समक्ष रखलहुँ हँ। सी मिश्राके विवाहके जे विध सब होइ छै ओहि सम्बन्धित ई एपिसोड छल। केहन लागल? आग्रह इएह जे सम्पूर्ण एपिसोडके सुनब आ सम्पूर्ण एपिसोड सुनलाके पश्चात अपना प्रतिक्रियासँ जरूर अवगत करायब। दोसर बात, हमर श्रोता चाहे गाँवमे रहै छी वा परदेशमे, देशमे रहै छी वा विदेशमे, जतऽ कतहु रहै छी, स्वस्थ रहू, निरोग रहू, अपना आचरणके पवित्र बनेने राखू। माता जनक नन्दिनी जगदम्बा माँ वैदेहीके कृपा सदिखन अहाँ सब पर बरसैत रहए। शुभकामनाक संग जय मिथिला, जय मैथिली।